दिन में एकोटा कस्टमर नहीं एलै, दिमाग खराब भऽ गेल। गे दुकान वाली, ध्यान कतऽ छौ की? तू छिते छै एक बीता के, तऽ ध्यान कतऽ रहतै? कहै छियौ। गई मिया के में आइ रे छौ, तो डर भर हौ कि नै? फलाइन किस मांगै छी हे? फलाइन किस नहि गे। तब की एना की करै छी रे? लेकिन नहि बुझै छी अखन तऽ। नहि। सिगरेट ला न, सिगरेट। अतबीटा छोरा के हमने सिगरेट फिगरेट दै छी अपना दुकान पर जबा। गे, की कहली तू गे? हमरा अतनीटा छोरा? हाँ। गे, तोरा सन सन छोरी के तो हम सिगरेट में भर के धुक के उड़ा दै छी गे। पी लै छी? एहन एहन तू बात बजबी हमरा संगे? तो कथी तो हम कथी अतनीटा तो? छी तोरा तै के मतलब कथी? देख में एक रति के नहीं कह नाम है बूढ़ पुरान के छोट खिखिर के मोट नंगरी से हाँ, छी। ये तू देबही कि नहि सामान से? हम कर। नहीं दै वाला छियो। हमरा दुकान में सब चीज रखे छी, लेकिन तोरा से के उमेर नहीं भेल हो, हम नहीं देबो सिगरेट फिगरेट। जबा के अपना घरे आ तोरा बाप बाप के आ भैया के हम कहिएबो। तोरा पैसा के काम छौ कि नहि छौ, से कह न। हमरा पैसा के काम नहीं छै, हम पैसा नहीं कमाई ला आयल छियै तऽ, बुझली ना? आदमी के कुछ सुरक्षा करै छी, बुझली? दोसर दुकान वाली जकाँ, दुकान वाला जकाँ नहीं छी, जे मन भेलै से बच्चा के दऽ देबै। तऽ दोकान खोलना छी कथी लए? दोकान खोलने छी कथी ला? टाइम पास करे ला। टाइम पास? सामान नहि बेचै छी? नहीं, बेचै छी, लेकिन तोरा नहीं देबो। कथी लए नहि देबै? कथी ला नहीं देबो? आ एते बात नहीं अर्था छोरा से कहि दै छियो हम, नहीं तऽ देबो गर्दनिया उतारि कऽ। पैसा के नहि छौ जरूरत तोरा? नहीं, हमरा पैसा नहीं चाही। ये देबही कि नहि सिगरेट के? दुकान के ना हिलेबही तू, कनपट्टा के जाली फोड़ देबो छोरा से, होश क ले। हमरा तऽ तलक लागल छै या तू कहै छी नहि देबो सिगरेट। नहि बंद- देबो। बंद कर दुकान, सुकान बंद कर। दुकान बंद करिए? तोरा बाऊ के लगा लू दुकान? दुकान बंद करिए? बाप को नहि जो छोरी से कह दै छौ। छौरी छौरी नहीं कर, मुंह से मार के बाजले छोरा से कह दै छियो। कथी करबी तू गे? तोरा सन सन 10 गो छोरा के दुकान पर देखते रहे छी दिन रात। आ तोरो संग के छोरी के हम देखते रहै छी 10 टाका न होलो। हाँ, से तऽ हमहूँ बुझै छी, तोरा कते देखाई दैत होतौ। तोरा केना बुझाइ छौ तऽ? केना नहीं बुझेतै? हमरा पावर नहि छै गे। तोरा पावर भेने हमरा की कऽ लेतै रे? कहै छी तोरा आरके जोखा तऽ एना के लड़की सबके नचा के फेंक दै छियौ ओना। आ हमहूँ तोरा सन सन छोरा के एना के नचा के हवा में उधिया दै छी। तू देबही सिगरेट कि नहि देबही, से कह। नहीं देबो, नहीं देबो। जो नहीं तन नीक बात नहीं है तू बुआ से फेर कह दै देखी छियौ। हमरा तलक लागल छै कहे से कह दै छियौ। तोरा सन सन धिया पुता चॉकलेट खाइ है आ तू सिगरेट पी छी। ओ हमर मन, हमरा जे मन हेतै से करबै। हाँ, तोहर मन जेहने हो ना, हाँ। तेहने हमरो मन है। हमरो मन हेतै तऽ देबो, निमन हेतै नहीं देबो। तू कथी कऽ लेबी रे? तऽ कहै छियौ दोकान बंद कर न। तोहर बाप के कथी लगा लो, तोहर जिम्मेदारी चल है, तू प्रधानमंत्री छियै। हे, फेर बाप नहि जो से कह दै छियौ। से तोहर जिम्मेदारी चलता। दिमाग खराब कइने हा। ये देबे कि नहीं सिगरेट की? सिगरेट? हाँ। 22 बेर कछु नाम नहीं ले सिगरेट के, हम नहीं दिया वाली हे छी। माय, एतबीटा छोरा देखे ले छै ताहिमे सिगरेट पिए छै। देखियो ना दीदी, अतबे टा छोरा है, सिगरेट पी है। रे छोरा, जनैब तऽ अखनी ठड़े भेलैया, सिगरेट पिए छी? ए, तोरा से हम नहि गप करै छी से कह दै छियौ। तोरा से नहि गप करै दोकान वाली छी। से हम गप करै छी से कह दै छियौ। दोकान वाली से सिगरेटे ले लियै? दुकान वाली से की गप करबी तू रे? तोरा कहै छौ नहीं देबो तऽ नहीं देबो। कथी नहीं देबी से के? किया देबो? नहीं देबी, दोकान बंद कर न। तऽ हाँ, तोहर जिम्मेदारी चलियो। ई दोकान ए, बंद करै कहै छै छियौ, बीच में तू नहि बोल। देखता दीदी केहन बात बाजी, दोकान बंद कथी कर। नहि बोलबै रे? तोहर दोकान जा बंद करै लए कहै छियै गांव ना? समाज के बेटा बेटी पुतोह पोता बेटा सब तऽ होइ छै समाजे के नहि? होइ ई छै। छोरा देखता मुंह थुथुर पानी जे करी हमरा जोरे। देबी तू? हमरा तलक लागल आ छै, बड़ी लगतै जोर तलक भाई। लागल छै। लगती भाई रिश्ता में, आ देखी थुथुर पानी एकर कनी। दोकान एक बंद बात तऽ तू चिन्हते होबी। ए, नहीं देबी, तलक लागल छै हमरा, की से की कर ये देबो। साला के छोरा है, आ एकर बाप भाई एहन ही नहीं से नहीं विश्वास करतौ। रे छोरा, लाज नहि होइ छौ? देखल छी एतबे टा सैटा नमहर नमहर छै, हमरो के दुनू गोरा नहि देखै छी? ए, सिगरेट पियम कथी के लाज गे? ई सिगरेट पिए मे कथी के लाज? बुझी तो ओकरा से पैसा दए के लै छी कि ओना उधारिये लै छी? बुझलिए, पैसा दए के लै छी, एकर मतलब कथी? तू एतबे टा रहलिए, सिगरेट पीबी? ए लुथना, ओतऽ की करै छी तू? हाँ, भैया। ओतऽ की करै छी? चॉकलेट किने ले आयल रहियै। चॉकलेट? ए, चॉकलेट दे ना। हाँ, अहाँ के भाई बड़ नीक सा, तोहर भाई ना बड़ नीक से आयल होगा चॉकलेट किने लागी, से हमहूँ देखै छियै। तऽ दे ना। ए, तू नहि। सिगरेट ले ले बड़ी आइए। क्लास हाँ। मांगे छी, नहीं दै छै। कथी मांगे छै? सिगरेट। सिगरेट हम जो खाइ देखी ना, हमरा केना कहल की से मालूम है? हमरा कहलक ए दुकान वाली, एना के देखबै छै, एटीट्यूड है। ए। हमरा भाय के बारे में दुनू टा हाँ, हाँ। उल्टा सीधा नहीं बदबी। दूध से धुअल या अहाँके भाय। काहे नहीं बुआ? अरे, आ तोहर भाई केहन छौ नै से भरि गाम ने प्रचार है आ ओते बड़ाई नहीं छिलकाब। ए तू अपन मुंह पर लगाम दे। आ ले नै, आ तोहर भाई के मुंह जे फाटल छौ ओहि पर पॉलिश मारि दहो। तू चॉकलेट दे ना। चॉकलेट चॉकलेट के तलप नहीं लगल या अहाँके भाई के, सिगरेट कथी के मांगल तलप लगल। कथी मांगलियो के? ए चुप। ए कलपट्टा फोड़ देबू छड़ा से बुझ लही। ले। दुकान वाली छियै। कथी कहै छै दुकान वाली ले? कहै छै सिगरेट दे ना, दुकान ए बंद फसाइ कर, छै केहन के भैया दै छी। हाँ। फसबै छै दै छी केहन के? फसबै छियै फसबै ओकरा, छियै। तोरा फसबै नहि, छियै सब। हमरा ऐ। के बुद्धि नहि मांगे छै। छलियै चॉकलेट एखन कहै छै। एगो गप कहू तऽ? हाँ बोलू ना, सुनि रहल छियै। अहाँ एलियै तऽ हमर लुचना चॉकलेट मांगे छला। सिगरेट मांगैत रहो, हमरा कहै छै सिगरेट देलकै ना तऽ कहीं दुकान वाली के दुकान बंद करतै। से हाँ, कहै छौ। हम झूठ बाजि देबै दोकान ई हमर कस्टमर ए, तू डेली झूठ के। बाजै छी। हे झूठ बोले के दीदी, ना, एक मुका दीदी देबै सुनू छोड़ा। ना, ले। अहाँके जे हाँ। सामान लेके से लू, तू बाजि अहाँ ले। बिस्कुट लेबै। चॉकलेट मांगे छलियै। लिअ बिस्कुट लिअ, अहाँ चलि जाउ अपन घर। ई तू तू मैना नहि करू, एकरा तऽ सबके ठीक इएह है हमरा। पेशा है। ले। हाँ। तू चॉकलेट मांगे ले गेल छलियै? नहि गो। तोला तोला दा हम। ले ठीक ठीक बाजबी के पेटे में गुथाइल देबू। ए भैया केहन गप कहै छी? एके ओहि दोकान वाली के गप में रहै छी। सिगरेट केकरा कहै छै नहि कहै छै हम देखनो नहि चाहते। आ पिए के गपे छोड़ि दे। पिए वाला छै खाए वाला छै से बाप कहे। रे बाप, देखी अकर भाई के चटे ने पलटे तऽ आलटे तोरा तऽ देरी नहि। भैया तोरा से सिर्फ नाम 10 10 टका लियो, सिर्फ नाम आबिए चॉकलेट खाइए बिस्कुट खाइए। सिगरेट केकरा कहै छै हमरा की था? चॉकलेट खाइ छलै ना? हाँ। ले ठीक छै, तू दो तू दो। अपन सोहदर बाप तू नहीं विश्वास करै छी, दुकान वाली विश्वास करै। नहीं नहीं। हाँ रौ छोरा, तू घर तोरे पर जो। विश्वास कर, तू जो घर। ले नहीं नहीं दल के छोड़ दे, कोनो गप नहीं जाइ छौ। ले तू जो। बाप रे बा, एके के देखलिए, एके बिता के है आ केहन का फसाबी से निकल। ए हमला तऽ अखन असमंजस में फँसि गेलियै। लुथना के गप कलियै कि अहाँ के गप कलियै? हमर गप करू, हमर गप एना रुसना के बात कऽ के अहाँ के पूरा बर्बाद करे में लागल हूँ। लुथना? हाँ रुसना, रुसना नाम या जेहने नाम है तेहने करनियो है। तऽ की भेलै हमरा सही सही बताउ तऽ। देखो तोरा हम कहना ही छियो, हमहूँ एहि गामे समाज के बेटी छी तऽ सुरक्षित करबे ना ककरो। ओहि छोरा के हम की कहलियै, तोरा चॉकलेट ले हम सिगरेट नहीं देबो। हमरा जोरे मुंह लगबै छलो गा, कहै छल दोकान बंद कर नहीं तऽ तोरा हम देखा देबो, से कहै छलो गा। से कहै छलै हमर लुथना? हाँ से कहै छलो गा। अरे बाप हे, अहाँ तऽ ना दोकानदार नहीं रहते ना तऽ गाम समाज के धिया पुता नहीं बिगड़ते। उ चिकलेट गुटखा बीड़ी खैनी ई सब खातिर भावना नहीं देलियै। अहाँ बड़ नीक दोकानदार छियै, भावना नहीं देलियै ओकरा चिकलेट। आइ तऽ ओकरा हम चमड़ा तोड़ि देबै घर पर जेबै। तू चमड़ा तोड़ह जे तोड़ह, लेकिन हमरा जे कह के छली ना से कहि देलियो गा। आ हम दोसर दोकान वाली जकाँ नहीं छै, चाहे दोकान वाला जकाँ से धियो पुता के सिगरेट दऽ के पठा देब, बुझलहो ने भैया? ताहि दुआरे हम तोरा कहै छियो, अपन मानै छियो गाम घर के छा, ताहि दुआरे कहलियो। आ दोसर एते हमरा कोनो प्रॉब्लम नहीं, ओकर बेटा बिगड़ो चाहे मरो चाहे ढहो, हमरा ओहिसँ कोन काम, हमरा तऽ पैसा से काम है ना। अहाँ बड नीक दोकानदार छियै भावना। कोइ जे छै छोटका बच्चा और आबै सिगरेट खैनी बीड़ी मांगे तऽ नहीं देबै। लेकिन हमरा एगो ई बात के बड़ अफसोस भेलो, जहिया से हम जन्म लिया नहीं तहिया से दोकाने में हम पल्ली पोसली जवान भेली, लेकिन एहन थेथर के नहीं देखने छली 20-22 बरिस के उमेर में, लेकिन तेहन से हमरा फेला पड़लो ग जे कहूँ। अच्छा कोनो बात नहीं, आइ ओकरा हम देख लेबै। हाँ अहाँके लाख लाख धन्यवाद, बुझलियै? हाँ, हम जाइ छियै, आइ के बाद अहाँ एहि चीज पर ध्यान रखब। होते होते अहाँ जेना दोकानदार रहते तऽ समाज में निश्चित जे छै हाँ। विकास हेतै, आ उ धिया पुता खैनी बीड़ी पर नहीं जेतै। हाँ जा तू अपना घरे आब। बाप रे बाप, केहन छला जे हमरो फेला पड़ि गेल से दम घीच लेलक बजेबते बजेबते। कहू तऽ एहन आदमी ने भेलै कहीं।